गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ आइ छै अहाँके संडे, तऽ संडे मीन्स फंडे। कहबे केने छलहुँ खूब मंगला सुतल रहैवला कॉन्सेप्ट, लेकिन आइ ओहन कॉन्सेप्ट नहि छै। ठीक छै, आइ घरपर पूरा हाउसफुल होवला छै। मामी मौसी सबसे, नाना सबसे, तऽ सब आदमी आबि रहल छथिन। आइ संडे छै तऽ सब आदमी आबि रहल छथिन। फर्स्ट ऑफ ऑल शिवा मौसी सब जेना आबि रहल छथिन नानाजी से मिलऽके लेल और साथमे दुर्गा बेटी से मिलऽके लेल। तऽ सब आदमीके मतलब गेट टुगेदर, एक छोट मोट गेट टुगेदर छै आइ घरे पर। ठीक छै, सब आदमी आबि रहल छथिन। ज्योति मौसी सबके प्लान नहि छलै, ज्योति मौसी सब आबि रहल छथिन। दरभंगा पहुँच गेल छथिन। सीमा मौसी तऽ ऑलरेडी काल्हि से मधुबनीमे छथिन। नानाजीके देखऽ लए नानाजी सब आयल छलखिन राँचीसँ, तऽ नानाजी सबसँ मिलऽ लए आयल छलखिन सीमा मौसी। आ इम्हर देखियौ सब आदमी रेडी वेडीमे तैयार होबऽ लागल छै। हमहूँ अपन बेड तेड बिछा रहल छी कि बेड तेड बिछा लिअ। ओना डेली बिछाबै छी, एहन नहि छै कि पहिल दिन बिछा रहल छै, लेकिन कनि आइ फर्स्ट ऑफ ऑल ध्यान एहि पर देल गेल छै खाना पीना से पहले कि कनि साफ सुथरा दिखबाक चाही, ओकर बाद खाना पीना। तऽ चलू फेर हमहूँ कनि फ्रेश त्रेश, ओना मुँह पर पानि तानि मारि लेलहुँ, लेकिन हँ आइ संडे छै तऽ सोचलहुँ हँ कनि ग्रूमिंगके जे भी छै ओ सब कऽ लिअ। जेना हमरा लागैए बाल छिलबै लए हम 2 सप्ताह भऽ गेल, तऽ एक बेर जाइ छी बाल छिलबा लै छी आ कनि दाढ़ी वाढ़ी सेट कऽ लै छी, लेकिन नीक नहि लागि रहल अछि। और हम सप्ते सप्ते छिलबाबै छलहुँ, एहिबेर 2 सप्ताह, 2 सप्ताहसँ हमरा लागैए एबो भऽ गेलै, एबो भऽ गेल हेतै। 2 सप्ताहसँ कते दिन भऽ गेल हेतै लगभग? हमरा लागैए जे कि शिल्पीके बियाहमे जाइसँ पहले हम छिलबेने छलियै, 1 मई से पहले। हाँ, तऽ 1 मई से पहले छिलबेने छलियै, वएह छिलबेने छी। तऽ एहि लेल 2 सप्ताहसँ ऊपर भऽ गेलै। तऽ कनि बाल उल छिलबा कऽ फ्रेश भऽ जाइ छी। ओनाहो नोचैत रहैए, पसीना आबै छै एहिमे, गर्मीके टाइम से हेलमेट पहिने रहै छी तऽ नोचैत रहैए। चलू फेर कनि जाइ छी राकेश भैयाके पास, बाल ताल छिला लै छी। पूरा पूरी 1.5 घंटा के बाद राकेश चाके ओतऽसँ निकललहुँ हँ बाल दाढ़ी बनवा कऽ, बाल छिलवा कऽ दाढ़ी कनि मनि सेट करवा कऽ। 1.5 घंटा बिता देलखिन अपना ओतऽ। आ एलहुँ हँ तऽ देखियौ दुर्गा बेटी हमर चश्मा लऽ कऽ खेल रहल छथिन। देखलखिन हँ टी शर्टमे लटकल छलै चश्मा तऽ निकालि लेलखिन हँ, खेलऽ लगलखिन दुर्गा बेटी। हिनका खेलऽसँ ज्यादा हरेक चीज खायवला लागैत रहै छै तऽ सब चीज खाए लागै छथिन। चश्मो देखियौ खाए लगलखिन हँ, खाए लगलखिन चश्मो। चश्मो ई पहनथिन नहि खेथिन। आ दुर्गा बेटी देखियौ खायवला चीज नहि छै गे, खायवला चीज नहि अछि, खायके नहि रहै छै। हरेक चीज अहाँ खाय लागै छियै, कोनो खायवला चीज छै ई? पहनऽवला चीज छै। पहन लिअ तऽ चश्मा पहन लिअ तऽ कनि हीरो बनि जाउ, तऽ हीरोइन होइलू, हीरो बनि जाउ, हीरो बनि जाउ। बाप रे, चश्मा तकबो नहि करतै। एतेक छोट चेहरा छै, एतेक क्यूट चेहरा छै। हाँ एना एना नहि अटकतौ, नहि अटकतौ। अरे बाप रे। और दुर्गा बेटी आइ सुन्दर सुन्दर बनि गेलियै। के आबि रहल छथिन आइ? बहुते दादी सब आबि रहल छथिन दुर्गा बेटीके, एतेक दादी आबि रहल छथिन दुर्गा बेटीके। बुलबन दादा आबि रहल छथिन। आ दुर्गा बेटी के आबि रहल छथिन आइ दुर्गा बेटी छै मिलऽके लेल? दुर्गा, हे दुर्गा, दुर्गा एकदम खुश छथिन दुर्गा बेटी कि हमरा से एतेक लोक मिलऽ लए आबि रहल छथिन। हम तऽ सेलिब्रिटी भऽ गेल छी, सेलिब्रिटी वाला फीलिंग आबि रहल छै। की भेलै माँ? आ माँ के नहि हेतै? आबि गेलखिन ज्योति मौसी? आबि कऽ चलि गेलखिन? आके कब गई? आई फिर गई है, बोले कि वहाँ पे देखे छियै आइ गृह मंत्री के। देखियौ आइ बाप रो सही सवेर के तैयार छथिन, सब आबि रहल छथिन। तऽ ए दुर्गा बेटी चश्मा को खाने वाला, चश्मों के खा लिया है। एहे एहे बाप रे गे, चोट लगतो, नाचे लागे छे, देखी चोट लागतो, चोट लगतो। हाँ अब नाच बिना चश्मा लेने। तो नहा सुना लेलहुँ हँ, नहा सुना कऽ बैस गेल छी कनि नाश्ता करऽके लेल, नाश्ता तास्ता करब। और हमर दुर्गो बेटी आइ आमके मजा लऽ रहल छथिन। हौआ देखियौ दुर्गा बेटी आमके मजा लऽ रहल छै, सीजनल फ्रूटके। आ नीक कते लागि रहल छै से देखियौ। पहिल बेर आइ आम खेलखिन हँ, पहिल बेर, आइसँ पहिले कहियो नहि खेने छलखिन। सीजनल फ्रूटके मजा लऽ रहल छथिन दुर्गा बेटी। दुर्गा बेटी केहन लागि रहल अछि आम? आम हमर घरमे दुए गो के पसन्द छै, एगो पप्पाके, एगो गृहमंत्रीके, और आइ तेसरो आदमी भऽ गेलै। अब दुर्गो बेटीके आम पसन्द भऽ लगलै हँ। ई सब कतेक चोभा मारिके खाइत रहै छै। हमरा नहि नीक लागैए आम खाइमे, तऽ हम आम ताम खाइतो नहि छी। हमरा बस मैंगो शेक पसन्द अछि। आम खाने का मजा तभी है जब इतना दूर पूरा लग जाए। मैथिली बजनाइ लेकिन नहि सिखेलक अहाँके माँ। मतलब आम खाय के मजा तखने छै जखन पूरा मुँह में लागि जाए। अच्छा, आम खाय के मजा तखने छै जखन पूरा मुँह में लागि जाए। जाबे पूरे हाथ सब सब पानि नहि खसा। दुर्बा और बाप केना चोभा मारि मारि के खा रहल छै, छोड़िए नहि रहल छै। बाप रे, ये हमरा अलावा कोई दोछल नहीं खा जाए। हमरो नाश्ता तऽ आबि गेलै, नाश्ता हमहूँ कऽ रहल छी। जे छै सचार आइ लागल छै, रोटी, आलू भुजिया, घेरा भुजिया, कुंडली भुजिया, सब चीज। देखियौ तऽ दुर्गा बेटी से मिल एलखिन हँ नानाजी। दुर्बा, दुर्बा नाम अछि। एकरा कनि पीछे कऽ दै तऽ सुन ना, एकरा कनि पीछे प्रिंस कऽ दे ने, ओहि पर लटका हैंग कऽ दे ओहि पर। हे हे दुर्गा बेटी से मिले ला एलखिन हँ नानाजी। तबियत नानाजी के डाउन रहै छै, राँची रहै छथिन, अब एलखिन हँ तऽ दुर्गा बेटी से मिले एलखिन हँ। मौसी छथिन, छोटकी मौसी, सीमा मौसी, सब भाई सब। देखियौ कतेक लोक सब एलै हँ, प्रिंस एलै हँ, प्रिया एलै हँ, मौसी छथिन, नानाजी, कुंज बाबू एलखिन हँ, टुल्लू बाबू इम्हर, ज्योति मौसी और मामी उम्हर छथिन किचन के तरफ, मामियो एलखिन हँ। एतेक आदमी सब, मतलब पूरा हाउसफुल छै। ए दुर्बा, लोग देख देख के, लोग देख देख के कोरा में जा रहल छै, के नीक के खराब। देखे छी आब प्रिया के कोरा में जाइ छै कि नहि, लोग देख कर जा रहल छै कोरा में। आराम से देखे छियै, लालच लोग देल जा रहल छै। तऽ देखे छियै सोना के लॉकेट दिखा दिखा के कहि रहल छै आबि जाउ हमरा कोरा में। नो घूस, घूस नहीं चाहिए। एगो टुल्लू बाबू के देख रहल छै कि ई किया नहि कोनो घूस दऽ रहल अछि। ए लड़का, देखियौ तऽ सब बच्चा पार्टी सब बैस गेल छथिन खाना खायके लेल। हमरो एतऽ लागल अछि। तऽ मौसी परसि रहल छै। एतऽ देखियौ दादी पोती के प्यार। अरे कुछ खाई है? दादी पोती है, दादी पोती है, पोती रानी है, दादी है। देखो इधर, देखो इधर। दुर्बा, दुर्बा इधर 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 देखियो। दुर्वा इमे देखियो फोटो फोटो। देखियो तो फाइनली बच्चा पार्टी सबके खाना खाए ले बैसा के हमहूँ बैस चुकल छी। देखियो हमारे बच्चा पार्टी सबके देखियो एकर खत्म भ गेलै खाना। एक रत्ती लेने छलै चिड़िया के दाना, एकर अखन बाकी छै, जल्दी जल्दी खा ले, कते बाकी छौ, एको रत्ती छुटबाक नहीं चाही। बस खीरा तखन से खा रहल छी, चावल दालि से खीरा खेलकै। एगो कोन जे छै ई किछो खाइते नहीं छै, इहो एगो चिड़िया दाना चुगल लेलकै हँ, ओहोमे एको रत्ती नहीं खेलकै हँ। एगो प्रिया छै। ए प्रिया जा खत्मो भऽ गेलो तोरा, हमरा साथे बैसल छली तू, एक रत्ती तऽ लेने छली। आ इम्हर देखियौ हमर दुर्वा बेटी के, इम्हर देखियौ हमर दुर्वा बेटी के की कऽ रहल छथिन। दालि पी रहल छी, दालि खा रहल छियै। आ दुर्वा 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 शाम टाइम से हमसब खाना पीना खा के कनी काल रेस्ट कऽ लेने छलहुँ, ओकर बाद साँझमे बैसल छी बाहर। देखियौ दुर्वा के मिल गेल छथिन नवका नवका अंकल सब, बौआ अंकल सब, ई छोटका अंकल, बलका अंकल, दुलबा अंकल, छब अंकल। देखै छी कते खुश छथिन दुर्वा। दुर्वा एम्हर देखियौ मौसी मामी माता राम सब बैसल छथिन। एम्हर नानाजी। दुर्वा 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 रानी एकदम बड़ा खुश छथिन कि बाप लोग एतेक लोग सब आबि गेल हमरा से मिलऽ। घर पर आयल छथिन सब आदमी, मामी सब आयल छथिन तऽ मन तऽ लागि रहल छलै, लेकिन फिर भी साँझ संडे छलै तऽ कनी काल निकललहुँ हँ मार्केट। मार्केट एलहुँ हँ, राजिक बाबू से मिललियनि हँ, राजिक बाबू छथिन पीछे। राजिक बाबू से मिललाके बाद कनी काल अखन अहाँके हार्ट हॉस्पिटलके बगलमे पहले हमसब इम्हर आबै छलहुँ, पहले एगो सौरभ छलै दोस्त, मतलब अखनो छै, एक्सपायर नहि केलकै लेकिन एतऽसँ चलि गेल छै, ओ पटना रहि रहल छै अखन। ओ अहाँके बंधन बैंकमे एज ए एरिया मैनेजर काज कऽ रहल छै। तऽ पहले ओ इम्हरे डेरा लऽ कऽ रहै छलै, तऽ हमसब आबैत रहै छलहुँ मिलऽके लेल। आओर ओहि टाइमपर जतऽ अखन छी हमसब हार्ट हॉस्पिटलके बगलवला बगलमे अहाँके जमीन सब प्लॉट सब छै, ओतऽ पर पूरा खाली रहै छलै, मतलब एतऽ कोइ नहि रहै छलै, पूरा जमीन खाली। लेकिन आइके डेटमे पूरा कॉलोनी बसि चुकल छै। देखबै तऽ ई पूरा कॉलोनी बसि चुकल छै आइके डेटमे, देख सकै छियै ई सब पूरा कॉलोनी बसि चुकल छै, पूरा जमीन बिक गेल छै। देख रहल छै पूरा पिलर तिलर सब जगह पिलर गाड़ल छै, घर बनि रहल छै। इम्हरो जतऽ छी ओतऽ तक पूरा घर बनि रहल छै। क्या हम कह रहे इधर भूत सब भी रहता है यार, जल्दी चलो। हाँ भूत रहता है, हमको डर लग रहा है ना। सही में तुमको नहीं मालूम है, लेकिन इधर पूरा एतऽ जंगल झाड़ छलै। एक टाइम पर एहन छलै कि लोक सब दिनोमे नहि आबऽ चाहै छलै, दिनोमे आबऽमे कनि हिचकिचाइ छलै कि कहीं कोइ पकड़ि लेत, भूत छै। अभी भी पकड़ेगा, अखनो सुनिए रहल छी, अखनो पकड़ि लेतै, ठीक छै। लेकिन आइके डेटमे एहन पूरा कॉलोनी बनि गेल छै कि अखन अहाँके अराउंडमे 8:30-9 बजे बाजि रहल अछि, लेकिन ओकर बावजूदो डर नहि लागि रहल छै। पूरा लाइट वाइट पूरा प्रॉपर्टी डीलर सब जे लेने छै पूरा रोड वोड बनवा देलकै, पूरा लाइट वाइट लगवा देलकै, एकदम चकमगा देलकै पूरा। तऽ नीक छै, मधुबनी ग्रो कऽ रहल छै। लेकिन वएह छै कि कहियो ई खेतिहर जमीन छलै, आइके डेटमे ओहि चक्करमे खेती खत्म भऽ रहल छै। घर बना लिअ भैया, खायब कतऽसँ? खायके लेल तऽ खेतीवला जमीन चाही, खाना नहि मिलत, बस घरमे रहू, खाना नहि मिलत। तऽ राजीव बाबूके हुनकर घर पर छोड़लहुँ, ओकर घर एलहुँ तऽ देख रहल छी कि मामी ज्योति मौसी सब खा पी रहल छथिन। हम सोचने छलहुँ कि साथमे खायब, लेकिन ओसब खा पी रहल छलखिन। निकलऽ के छलै हुनका सबके, तऽ मामी मौसी टुल्लू बाबू सब निकलि गेलखिन हँ घर। ओकर बाद आइ छलै माछके पार्टी, माछ भात। तऽ सब आदमी बैस कऽ एखन माछ भात खा रहल छै। तऽ ई हमर प्लेट लागल अछि। एतऽ देखियौ, एतऽ पचेतै प्रिंस बाबू, मौसी, मम्मी, पुरिया। हाँ तऽ मम्मी नहीं छथिन एतऽ। अच्छा हाँ नहीं, मुख्यमंत्री मम्मी नहीं, मुख्यमंत्री। एम्हर हमर गृह मंत्री आ एम्हर पप्पा आ एम्हर दुर्गा बेटी, हाँ प्रधानमंत्री। आ ई गर्मी के आलम एते छै, पहले तऽ पप्पा देखियौ पूरा कंजी तंजी सब किछु खोलने छथिन। कूलर लागल अछि, एम्हर दोसर पंखा, एम्हर तेसर पंखा आ ऊपर चौथा पंखा। मतलब गर्मी के आलम एहन अछि कि चारि चारि टा पंखा, तीन तीन टा पंखा, एक एकटा कूलर चलि रहल छै, लेकिन फिर भी लागि रहल छै गर्मी बहुत तेज। अखनो तऽ पूरा पसीना आबि रहल अछि, खा रहल छी माछ खा रहल छी तऽ ओ गरम छै, सरसों तरसों दालि छै, ओनाही गर्मी लागि रहल छै। तऽ मौसम गरम, ऊपर से खाना गरम। चलू फेर माछ भात के लुत्फ उठाबऽ दिअ। अब खाना पीना भऽ गेल अछि, अब कनी काल ब्लॉग एडिट करब। ब्लॉग एडिट करैके बाद सुतब, कियाकि 11 बाजि रहल अछि अखन, नींद आबि रहल अछि कसि कऽ। तऽ अहूँ सबके गुड राति, महादेव अहाँ सबके कृपा बनेने रहथिन। हर हर महादेव।